राम खेलान कोई कतौ नहि छै अंगनामे कोना छै कनिया घरमे छ हाँ की भेलै भाईजी लाबऽ ने खाइयो ले लाबऽ ने जाय पड़तै हमरा फेर काम पर ओ छोड़ा के रखल छ केन गेलियै कोना गेलै नहि गेलै हमरो ने था छै कहबो ने खेलकै कतऽ गेलै नहि गेलै इएह तऽ तोरा के छ हरदम ओकरा छोड़ि देने छै टंडेलिए करे मे ने भाईजी हाँ की कहै छियै ओ गाम वाली काकी न बगिया देने रहै तीनटा एकटा हम खा लेलियै या दूटा रहि गेल छै एकटा ई खा लेतै एकटा ओकरो दए देतै ओ नहि छै घरमे नहि छै चल ठीके छै खानामे लेट से करियै खानामे लेट छै अखनी हमरा बकरी ठीके छै। ठोकै लए जाइ लए छै वही छोड़ा के दए दिअ खाइ लए नहि तू एकटा लए लेतै एकटा नहि ओकरो नहि दए नहि सुनो ने हम एक रति लेटे से खायब ओहि छोड़ा के दए दियौ ओ देखै छौ ने केहन छै हरमुड़ा ओ जो सूर बुझै छै कते बगिया लागके तऽ 10 टा केना हमरा एकटा देलकै इहो खा लेतै ना एकटा नहि खतै एकटा खा नहि, लिअ नहि। या एकटा राखि ए, जाउ हमरा बगिया तगिया नहि, पेट खराब यऽ आइ हमे जाइ छियै ओना और बकरी ठोकै झड़ा लए लगते अंधून जा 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 राखि दे ओना बकरी ठोकै लए जाइ छियै ओकरे दए दिअ जा ना लेतै ना हम नहि लेबै जा ना ओकरे दए दिअ खाइ लए हम नहि खेबै लिअ ना 10 मिनट लेटे छै हम खाने खेबै हम आइ बगिया लिअ ना कहै छै लिअ ने भाईजी एकेटा लाब एकेटा एकेटा लाब नहि एकटा ओकरो दए देतै हमे अथी चलि जेबै बाद लाब हाथ भिड़िया के लेतै लाब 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 आइ काल्हि कहलकै कि जे कोन सिस्टम करै छै ता हमे जाइ छै बकरी कनि ठोकि कऽ अबै ताबे जा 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 हेत हम ई खा लेबै छौड़ा छै से हड़मुड़ा छै मांगि कऽ लाबलियै तो आ कुछो कए कऽ लाबलियै तो कोइ देबो केलको तो बात वएह है भैया हाँ सवेरे से बैठल छी गो रो एलियै खाना खेला हमरा बाजार जाय पड़तियै सकरी वाली कोना गेल छियै रो ओना बकरी ठोकऽ गेलो रो ए तेरी वाला में। सकरी वाली गेलो बकरी ठोकेला रे ए ल नहि छै ठीक है नहि छै। हाय तोरा तू एना रहै छौ नहि छै रखनिए गेलै रे कह काकी नाश्ता खेतियै बोलैत बोलैत हमरा भूख से देह फक फक करी छौ अरे हमहूँ तऽ नस्ते हमरा देल गेलै एकटा बगिया खा ले बुआ तोही देना रे गाम वाली काकी दा कहै छलै देना रे खा ले बगिया गो हाँ भए जेतौ ने वैसा हाँ हाँ भए जेतै भए जेतौ भए जेतै एकरा रोटी खाइ छी 25 टा रो दुएटा बगियामे भए जेतौ तू नहि बुझबही तोरा पासमे ओते दिमाग नहि छौ हँ से तऽ हमरा नहि छै तोरा कते छौ से तऽ हम खूब जानै छी हमरा पास तऽ सहीमे दिमाग नहि छै बिना दिमागे के घर द्वार आ ले तऽ हम अपन तू खेब खेबही और कुछो से 10 मिनट लेट से खाना गेलै बकरी ठोकल कनिया हेतै ओन्ने से हमरा खाइ लए देतै आ हम चलि जेबै काम जो न जो न तू जो माल जाल के देख लिए जो बकरी पठरू केना छै से देखने मे आब तब स्नान कए कऽ की कहै छै जे खाना के बनेबै। हेतै हेतै खुर्सी कोठना राखना छै रे हाँ बैठ के खा लेबही तब कथी तखने घुरै छी रे खा लेबही बैठ के तऽ नहि हेतौ खाइ खाइ छियै तो खेबै हम आब भूख भूख से भूखल छियै हम खा लेले औरो काम फेर जा पड़तौ तू जा ने अपन काम करग ने हम अपन खा लेबै जा ने नाश्ता खेल देलहुँ खा ले फेर खाना खेबी तुरन्ते रे रे खुरपी लऽ कऽ बगिया काटबी जो ने तू अपन काम करिहे तू बड़ा बजबै छी हमरा केहन मुरुख नहि देखने रहियै तू ए मुरुख से चपाट बनि गेल छी से तऽ हमरो दिमागमे छै बौरे जे हम केहन मुरुख छियै कि तू मुरुखके फैक्टरी छी से हमरा थाह छै एते उमर भए गेलै हमरा कहियो बगिया हम देखने नहि रहियै केहन होइ छै नहि होइ छै आ ई चीज जे एलै तऽ एकरा छोड़ैवला छै एकरा तऽ दुनू टाके रोपबै हम आ ओहिमे पानि ढारबै आ पौर साल नहि हेतै तऽ सुरहे हम पैसा उठा लेबै गाछे बेच लेबै अपना खाय लए राखि लेबै आ गाछे बेच लेबै आ भैया कहतौ कि खा ले खा खा लेबै तऽ सड़ि जेतै बियो बैल सब खतम कए देबै ले कह तऽ हमरा कहै छै मुरुख एकर मतलब बुझै छै जे सब दिना ई बना बना खेतै लोक खेबै अखनी हम खा लेबै मानि कऽ चल खा लेलियै तऽ खा लेबै झड़ा फिर देबै लेकिन एहि चीजके जे हम रोपि देबै आ गाछ जे हेतै अपनो खेबै आ बेचबो करबै दू पैसो हेतै आ जखनी मन हेतै तखनी दूटा तोड़ि लेबै खा लेबै आ भैया हमरा जे कहतौ कि बखनरि छै छोड़ा बुझ ओकरे ने बखनरि छियै हँ जे अपनो हिस्सा हमरे दए देलकै भिन बखरा आबै तऽ हम रोपने रहबै पहिले दुनू गाछ हमरे हेतै ओकरा देबे ने करबै फाँट दैमे लोभ नहि लागि जाय, गाछ जे फड़ऽ लगतै तब हमरा कहतै रो राम खेलना तू बड़ बुधियार छी रे, तऽ पहिले किया ने कहलियै हमहूँ रोपितियै। लग लग रोपि देबै तऽ गाछमे साँगर हेतै तऽ सटि जेतै, कनि दूरसँ कए कऽ रोपबै तब फैलेतै गाछ, बढ़िआँ रहतै। राम खेलन, राम खेलन छै से कम दिमाग लए कऽ नहि पैदा भेल छै बाबू रे। राम खेलनके कंप्यूटरके दिमाग छै, कंप्यूटरके कतहु नहि एखनी तक पिछड़लै है। जय हो भोलेनाथ। दुनू गाछ एकदम खूब बढ़िआँसँ कानी छोड़ियह। आ कहै छै एना या ओना। रे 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 एना सुन, सुति कऽ उठै छियै तोरा 10 दिन से देख रहल छियौ हम। सुति कऽ उठै छियै बाल्टीन बाल्टीन पानि लागि जाइ। टॉयलेट नहि छै रे अपना रे? कतऽ जाइ छौ ने बाल्टीन पानि लागि? झड़ा फिरे लए जाइ छियै से। तऽ तू कतऽ से दिन पानि लै छी बाल्टीन मे चल दै छी, कतऽ जाइ छी? कहलियै ने तू दुनिया कते आगू बढ़ि गेलै, तू जगहे पर छी। केना गे? झड़ा फिरे लए हम टॉयलेट जाइ छी कि एने माथा जाइ छी खेते? कथी करे जाइ छी रे बाड़ी? सब दिन तोरा बाड़िए दना देखै छियौ जाइ। खेत में गाछ रोपलियै एगो। नहि, आब तोहर दिमाग लगै छै फुल्लो। तऽ सब दिना आब पानि तोहर दै छै दिमाग- भोर आ साँझ। आब तोहर दिमाग बुढ़वा फुल्लो। कहलकै भोर गाछ पानि देबही ने, सुति उठबही तऽ ओ पानि देबही तऽ गाछ मरतौ नहि, लागि जेतौ। एते धड़ा। कहिया से बुझऽ लगली रे? पहिने एते ध्यान नहि दैत रही काम धाम। तोरा फाँट में नहि रोपलियौ। नहि, ठीक छै, अपनो फेर रोपले ने। हाँ, ओ अखनी साझिए में सब भीन हेबी तऽ फेर नहि कहिया ई गाछ हम नहि लेबै। ठीक छै, ठीक छै। हम गाछ- नक्शा देख के एना नी तीरा लगा के तब हम रोपना छियै। नहि, आब तू काम कर। अच्छा, जो पानि दए दिहे गाछ मे। हाँ। आब जखन भैंस खोलि दिहे कने। ले हेतै हेतै। एगो बाप हेगो हेगो दुनू चलके गो। एगो सामना देखी गो बाबू गे, कते भीड़ से हमे रोपना रहिए, सबटा गाछ के बर्बाद कए देलकै। आइ 10 दिन से पानि दै छलियै, सिर फेंक देने रहे गो बाप। एते भीड़ से पानि देने रहिए, मुड़िए तुड़िए खा गेलै, कानी तानी सब हैया गाछे उखाड़ि के खा गेलै गो कहाँ बाप। छै कतौ गाछ यार में? ए, चार बार चिकने छै, गाछ नहि छै आँखि में तोरा, की होइ छौ? थलेसर चलै छौ से? ए, कहाँ छै कतौ हाँ? एकोटा गाछ? केना के गाछ नहि छै? देखी तऽ, कानी छोड़ि देने रहे, पानि दै छलियै हम साँझ बिहान, खेलियै नहि अपना किछो मुँह मे। नहि ओहिमे ये। ए, अपना जी में नहि खा कऽ हम रोपलियै धिया पुता लए, सोचलियै कि आगू दिना काम देतै, कऽ सबटा के बर्बाद केलकै एगो बाप रे सबटा। ई रोपना रहियै ये? ई बगिया रोपना रहियै? अगे सबटा कानी खा गेल। हम तऽ कहलियै धिया पुता फेंक देना छै तऽ हमर बकरी खा लेलकै। अगे खा लेतियै तऽ बाबूजी ओमे जतियै गो। अगे ई बकरी की ओ बकरियो केना मारऽ लगै गो? हम किया ने गेलियै रोपना छै। अगे दुनू टा के थौआ कए देलकै गो बीच में, अरे मशीन जकाँ चीर के राखि देने छै। ए, बगिया कहाँ रोपै छै? एते मूर्ख छियै जे लोग जी में खाइ छै कि रोपतै बगिया? अरे बाप रे, कएटा सिर छोड़े लए करै छलै से देखी पहिले। ये बगिया में सिर नहि होइ छै ये, पकबै छै तऽ ओ खाइ छै। गो कानी कते ऊपर में छोड़ना छलै, कनिए कनिए के खुटियाल रहे गो भाई। कह। गो मुड़ी पकड़ के सबटा खा गेलै गो तरी बहिन। ए हे हे मुड़ी हे। पकड़ के ए, एकरा खा देखी। देबै आइ गो। ए, बगिया नहि रोपै छै। एकरा ये नहि देखी तऽ। छोड़बै हम गो। ए, कर दियौ बकरी का। जहिना तू बगिया के मुड़ी तू खा गेलही, तोरो मुड़ी हम तोड़ के ए, खा जेबौ। बगिया नहि रोपै छै लोग। अगो बाप ग जुलुम क्या देलकै छोड़ू नहीं है देखी तो मर 10 दिन के मेहनत पानि में आ गेलै बाबू जहिया से जनमलियै बगिया ई नहि वाला कथी ले पकड़ी के मुंह मुंह नचले मरते रे रे अनकर एगो पकड़ी के मुंह दुनू मुंह टा गाछ खा कोन गाछ खा गेलै तू बुझाइ नहि छ कुछो न रहे तू जे छोड़ा गाछ हमरा अंगना में बदल दे गाछ एहन के रोपै छै कहलियै कोनो भारे तऽ काम करै छै ने आ सो गाछ तू खेल बकरी लगा ये गाछ नहीं रहे ये तब कथी किछो रहे? न रहे अगो बाप। बगिया रोपना रहे बगिया कौन भैया खेतै एगो एगो 10 दिन से पानि ढारने रहियो सब बर्बाद कए देलको जरे से एते एते सिर छोड़े ले करै छलै कथी करे आम रोपने रही एगो बाबू रोपना उ तऽ मुल्कक बेटे छै तऽ कथी कदम रोपने रही रे उ तऽ एने रे जनमै छै गौ बाप सफेदी रोपने रही हमरा घर मे कामे के छै की करबै सफेद रोपि के गौ तऽ कथी रोपने रही जम गाछ रोपने रही कपार तू हमरा खा जेबी और तऽ बकरी सखुआ रोपने रही एगो देखी गो बाप रे ई तऽ बगिया तोरा खाय ले देने रहियो आइ तऽ 10 दिन पहिले रे एगो बकरे रोप लिए कहलिए गाछ हेतै धिया पुता के खाइ लेबै केहन छै ये साला मुर्ग रे हम कहलिए आबो ई सुधरले आबो ई सुधरले और के पूछे कतऽ रे जे बाटी लगे एगो गाछी में पानि देलक एगो तऽ हम ये कहलिए दे दियो कोनो हमरा भैया दे दियो भैया देखी जगह जगह पर कानी छोड़ै छलै हे देखी सिर छोड़ना जाइ छलै जा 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 नहीं सुधरबी तू कहियो न सुधरबी कहियो न सुधरबी तू ए, के बकरी के मारे दे की भेलै या दीदी की भेलै ए, बकरी के छोड़ दे मुड़ी पकड़ के तोड़ देबै सबटा बाहर बगिया गाछ खा गेलै बकरी के छोड़ दे तोड़ देबै की भेलै ओकरा बकरी मारि दे दिहान के मुड़ी पकड़ जकरा मुड़ी पकड़ के तोड़ देबै हमरा जेना हमर गाछ खेलकै तेना बगिया देना रहिए ने खाय लए सबटा ओहि खा दिना गेलै बगिया देलह तऽ हम एकरो लए राखि देलियै तकरा एक 10 दिन से रोपि के एहिमे के पानि दै छै हम कह रे पानि दै लए भगवान अपना पाट में बगिया रोपलिए हम बेरा के अपना पाट में बगिया कहलो रोपै छै जनमे लए करै छलै सिर छोड़ै लए करै छलै गौ रो एको महीना पानि दैती ओ नहि जनमेतै बौआ ओ चाउर के बनै छै गोबा निकलल जाइ छलै या चाउर करी तऽ फड़तियै तऽ कहै छलियै हमरा मुरू सिखा देलक अपना नहीं खेलिए तो वहाँ बकरी खेल के तो सोकाज लग स्वकाज लगलै रे कथी लए सड़बै छली बगिया करी सर जेतिए बकरी बकरी के बगिया के सरबै छलियै एहि बकरी लए रोपना रहियै एहि बकरी लए कथी कहै छै कथी कहै छै बगिया रे रे बगिया है छै कथी के सब दिना दादा पुरखा खिस्सा कहै छलै बगिया के बारे बगिया रोपि दै छै ने 7 पीढ़ी तक बगिया खाइत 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 बेचैत बेचैत मतलब तोहर दादा खिस्सा कहै छलो कहै छलै हम सुनने रहियै नहीं तोरे पढ़ाइयो लिखाइयो के हमरा किलो तोरा से पागल न तोहर मास्टर रहो रे कहलियै 2-3 साल में फड़ऽ लगतै बगिया बेच के छत पीटबै घर में 3 गो उजाड़ि के ले जा घुसकल के ले जा ओने घुसकल आग की कहै एहि में रोपि देबै तोरी बकरी के रोपि देबै एहि में रोपि देबै बगिया कहू फड़ै छै बकरी खा गेलै बता बकरी खेतै बकरी खेतै बकरी के देबै यहाँ बकरी के यहाँ। बकरी के नहीं धैला बकरी के पानि लाबलियै ढारे लए ककरा ढारबै बकरिये के देह पर ढारि देबै हम, बकरिये के देह पर। बकरिये के देह पर ढारि देबै जब धारू अहाँ फड़तै बकरी नहि फड़तै खेलकै तऽ बकरी ककरा ढारबै सुन बहे कटहर बगिया रोपती कहूँ न फड़ै छै। अते मेहनत यदि कटहर के करती आम के कटहर करती मुल्कक भेटै छै बाजार में बगिया कतऽ भेटै छै नहीं सुधर जान एकरा नहीं सिखबै छै किछो दादी छलै वएह दादी खाली एकरा दिमाग में कथी कथी दादिये से झगड़ा करबै आ जाइ छै दादिये से बाप रे बाप जा जा जा